नमस्कार सब सखी सबके। मैथिली महिला मंच के आइ के मंच पर अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। सबसे पहिने तऽ सबके जय माता दी, नवरात्रा के बहुत बहुत शुभकामना, बधाई। माँ भगवती अहाँ सब पर कृपा बनेने रहती से आशा करै छी। आइ एहि मंच पर हमसब एकटा छोट सन के वार्तालाप रखलहुँ हेँ, जाहिमे कि नारी शक्ति के बारे में और नवरात्रा में देवी के पूजा के बारे में कनि हमसब एहि बात के डिस्कस करब कि देख केना कऽ भगवती जे छथिन और नारी शक्ति के एकटा बहुत बड़का उदाहरण छथिन। हमसब नारी छी, हमसब एहन शक्ति राखै छी संसार के बनाबे के, संसार के जतेक छोट मोट कष्ट होइ छै हमसब मिनटो में एनाहिते सुलझा लै छी। जे कहल जाय नारी में बहुत शक्ति होइ छै, एक पूरा परिवार के, एकटा समाज के, एकटा देश के बना कऽ राखै में। तऽ आइ हमर सबके जे टॉपिक अछि से अछि कि नवरात्रा में जे भगवती के अलग अलग रूप छनि, 9टा जे रूप छनि हुनकर, जाहिमे हुनकर अलग अलग रूप के प्रदर्शन कयल गेलनि हेँ, मतलब कहल जाय कि हुनकर हर एक रूप के विवरण कयल गेलनि हेँ। तऽ ओ हर एक रूप नारी में कतौ कतौ हमरा सबके देखै लए भेटैए आम ओहिमे से अहाँ सबके आइ कनि मनि हमरा सबके चर्चा के विषय अछि। तऽ आइ हमरा संगे छलखिन हेँ वार्ता करै लेल ममता जी, जेकि अपन सोशल मीडिया पर और एहि पर बहुत एक्टिव छथिन और हुनकर जे छनि ओ हमेशा हर अपन ओहिमे हुनकर योगदान रहै छनि। ओ आगाँ ओहिमे आगाँ बढ़ि बढ़ि कऽ हुनकर सबटा अपन योगदान हमेशा ओ देलखिन हेँ, जेना मिथिलाक्षर हुए या गीत गाद नाद हुए या मिथिलासँ रिलेटेड कोनो। तऽ कोशिश कऽ रहल छी कि हुनकासँ कनेक्शन भऽ जाय तऽ एक रति हमसब ई वार्ताके कनि आगाँ बढ़ाबी। अहूँ सब लगमे यदि कोनो तरीकाके एहि तरीकाके जानकारी हुए भगवती के बारेमे, भगवती के रूप सबके, जे हुनकर 9टा रूप छनि भगवती के, अलग अलग दिन अलग अलग रूप के जे वर्णन छनि, तऽ हम कोशिश कऽ रहल छियनि कि ओ जुड़ जाथिन। कनेक्टिविटी में बुझाइ कोनो प्रॉब्लम छै। सोशल मीडिया अपना आप में फायदेमंद तऽ बहुत छै, पर ओकरा फ्री होना, अपना कनेक्शन के समझना अपना आप में एक बहुत बड़का टास्क है। जैसे हमसब नया नया पर आब सीख लेलहुँ हँ कि केना कऽ ओकरा कयल जाइ छै। हम कोशिश कऽ रहल छियनि, यदि केओ सखी जुड़ऽ चाहै छथिन तऽ। मीरा जी, मुक्ता जी हमरा से जुड़लखिन हैं, अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि आइ मंच के ई वार्ता में। तऽ भगवती अहाँ सब पर आशीर्वाद बनेने रहती। आशा जी जुड़लखिन हैं, नमस्कार आशा जी। नमस्कार, नमस्कार। कोनो कनेक्टिविटी के चक्कर में आई ममता जी नहीं जुड़ पा रहल छथिन, तऽ हम चाहब कि अपने सब एहि वार्ता के आई कंटिन्यू करी। तो नवरात्रा जे नव दुर्गा के जे रूप छनि, जे सब अपना सबके आसपास देखे ला भेटैया, अपना सबके, अपना सब स्वयं एकटा भगवती के रूप में से आबै छी। तऽ बिल्कुल तो नारी शक्ति के लोक जे अपना सबके आइ काल्हि ओ छै, तऽ हम चाहे छी कि भगवती के जे 9 रूप छनि ओहिमे भगवती कोन कोन रूप में अपना सबके अपन आम जिंदगी में अपना सबके देखे ला भेटे छथिन। देखियौ, हमर ई माननाइ कि सामाजिक रूपसँ तऽ नारी के अपने सब बहुत रूप में देखे छियै, माँ, बहिन, बेटी सब रूप में। हाँ, सब लेकिन रूप में। इंडिविजुअल जे नारी के एकटा जे छै वो नव दुर्गा जी के रूप एहि लेल मतलब उनका से कंपेयर कयल जाइ छै कि मतलब इंडिविजुअल जे एकटा पर्सनैलिटी छै खुद नारी के, ओहिमे ई सारा रूप समाहित होइ छै, है ना? जे समय समय पर अलग अलग रूप में वो जे अपन जे हर रूप में जिम्मेदारी छै, हर रूप में उनकर शक्ति अपना सबके देखे ला भेटैया। एकटा माँ बननाइ अपना आप में बहुत बड़का शक्ति छै, ओ शक्ति ओ भगवती के एकटा रूप छनि कि अहाँ एकटा अपने एकटा एक पूरा एकटा संसार के क्रिएशन करे में जे माँ के भूमिका छै, ओ देवीए के रूप छनि। एकटा वहे तऽ समझे के बात छै जे लोक तऽ कहैत तऽ छै कि पुरुष प्रधान, पुरुष प्रधान पूरा समाज छै, लेकिन ओ पुरुष के जन्म देवे वाली भी एकटा नारिये छै। हाँ, बिल्कुल। ओकर पालन पोषण, ओकर व्यक्तित्व के जे विकास होइ छै, जेमे ओकरा पुरुष के एकटा जे सिखायल जाइ छै भाई कि अहाँ मतलब स्ट्रांग छी, मतलब एना छी, जो भी मतलब ओकर अपना सब जे बच्चा के जेना भी पालै छियै, एकटा बेटी के चाहे एकटा बेटा के, ओकरो में तऽ माये के सबसे बेसी योगदान होइ छै ने बचपन से ही। ओकरा पर्सनालिटी के डेवलप करे में। तऽ हमर तऽ मतलब ई मान बहुत औरत से पूरा समाज के क्रिएटर, ओकरा से ज्यादा क्रिएशन में ओकरा से ज्यादा केकरो योगदाने नहि छै। योगदाने नहि भऽ सकै छै, सही बात छै। ओ शक्ति जे एकटा महिला में, एकटा नारी में छै, ओ शक्ति पुरुष में होनाइ असंभव छै। असंभव छै। और अहाँ देखियौ कि एकटा बहिन और बेटी के रूप में मायका में जे अपन दायित्व के पूरा निर्वाह करे छै, ओकरा बाद से बिल्कुल अलग परिवेश में आके, है ना, और ओकरा बाद ओहि परिवेश में अपना आप के ढालनाइ, सारा जिम्मेदारी के एकदम बिल्कुल अच्छे से निभनाइ, ये मतलब कोनो आसान बात नहि छै। एकटा अहाँ देखियौ, एकटा पौधा जे कोनो छै, ओकरा भी छोटा पौधा होइ छै तखन ओकरा हमरे सब कोनो दोसर जगह लाके लगा दै छियै तऽ ओ लागि जाइ छै, लेकिन अहाँ एकटा 20 22 25 साल के लड़की के दोसर जगह आके दोनों दू परिवार के लोक चलना एकटा नारिये के बस के बात छै। जिम्मेदारी छै और सारा परिवार के जे क्रिएशन होइ छै ओ औरते कर रहल छै। कि भाई ओ परिवार में अहाँ देख लियौ, मतलब कि खाना भोजन जे होइ छै ओहि से देख लियौ, माता पिता के ध्यान रखनाइ, पति के ध्यान रखनाइ, बच्चा सबके ध्यान रखनाइ। शुरू में जे लोग पढ़ाई कि एकटा नारी में कतेक शक्ति समाहित छै से अहाँ देखियौ, कतेक तरीका के रोल प्ले करे छै, ओकर बावजूदो अपन शक्ति के जाने के बावजूदो आइ नारी सबसे वीक ओहि में आबै छै कि वो अपना आपे के नहि पहचान पाबि रहल छै। आब जेनाकि अपना सब एकटा ई जे मंच के, अपना सब एकटा मंच के जे स्थापना केलहुँ हेँ, जे मंच बनेलहुँ हेँ अपना सब मिथिलानी सब लए, ओकर बनाबे के मेन रीजन इएह छै कि अहाँ अपन अंदर के पावर के जानियौ, अहाँ के अंदर जे एकटा अपन खुद के जे खूबी अछि, जे जकरा अहाँ सब चीज सब लेल सेक्रीफाइस केने छी, ओकरा अहाँ कम से कम जानू, पहचानू, ओकरा ऊपर किछु काज करू। समय खुद के लिए भी निकालू, जहाँ के खुद के जे व्यक्ति जे आकांक्षा है कोनो चीज, ओकरा लेल भी समय निकालू, खुद के भी पहचानू। परिवारक जिम्मेदारी निभनाई तऽ सबसे बड़का कर्तव्य छै, बट ओकरा बावजूद खुद के लेल भी थोड़ा सा समय निकाल के और खुद के जिंदगी भी जिनाई। मतलब लोग कहै छै कि कतेक वर्षों के बाद जे ऐसे आदमी के लोग के मतलब जन्म होइ छै, है ना। मानव जीवन संस्थिता, हाँ नहीं, मानव जीवन योनियों से गुजरने के बाद मानव जीवन मिले छै। जब तो मानव जीवन मिलल, चाहे एकटा लड़की के रूप में मिले चाहे एकटा लड़का के रूप में मिले, तो ओकरा तो पूरा मतलब अपन भी ध्यान रखनाइ, अपन इच्छा के भी ध्यान रखनाइ ओतबे आवश्यक छै जते अहाँ के अपन पति के, अपना बाल बच्चा के, अपना माता पिता के, अपना सास ससुर के जते के ध्यान रखनाइ जरूरी छै। तो वही सबके लऽ के जे संस्था के स्थापना भेल छै, तो ओमे हमरा सबके एहि लऽ के जुड़ल छी और एहि लऽ के मतलब बहुत ज्यादा हमेशा अथी करैत रहै छी कि भाई कोन एहन चीज करी जैसे सब जे अपना जीवन के थोड़ा सा पहचाने और ओकरा जिए। एकटा ई जेना नवरात्रा के ओहिमे हम दू चारिटा यहाँ से जेनाकि एकटा जिज्ञासा हमरा अछि, हम पूछऽ चाहैत रही। अपना सबके कहै छियनि कि भगवती के शक्तिपीठ छनि बहुत एहिठाम। हाँ हाँ, 52 हमरा हिसाब शक्तिपीठ। अलग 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 पुराण में अलग अलग तरीका से वर्णन देल गेल छनि। तो देवी पुराण में छै कि एहिमे अहाँके 51 टा शक्तिपीठ के वर्णन कयल छनि। जखन नहीं 52, हाँ 52 टा शायद हमरा जेना पता है, 51 52 टा छथिन, जे कि आप कनी अलग अलग जगह पर, जाहिमे सिर्फ बिहार बिहार में अहाँके 8टा 9टा शक्तिपीठ छथिन अखनो। हाँ हाँ बिल्कुल, अलग अलग जगह पर, और बाकायदा भगवती के हर जगह बहुत बढ़ चढ़ के उनका मान्यता कैल जाइ छनि। अपना सबके तऽ कुलदेवीए भगवती छथि बिहार में। ई चीज पूरा ऑल ओवर इंडिया में एकटा मैथिल बिहार में ई चीज देखल जाइ छै कि भगवती अपने सबके कुलदेवी भगवती। और हम लोग सब अलग अलग देवता के पूजा करे छै, अलग अलग देवता सबके मान्यता छै, लेकिन अपन सबके बिहार में मतलब हाँ ई तऽ छै कि भगवती के मतलब अपना सबके आराधना जे है से विशेष रूप से कैल जाइए। हाँ, हर परिवार में शक्ति शक्ति के पूजा जतो होइ छै नारी शक्ति के तो होने छै। बिल्कुल बिल्कुल, तो वही तो छै मतलब एकर मतलब अपन समाज में एकर मतलब देखियौ दोसर जगह अपन देखै छी कृष्ण जी के पूजा होइ छै, राम जी के पूजा होइ छै, शंकर जी के पूजा होइ छै, पुरुष मतलब ओहि, हालांकि भगवान भगवान छथिन, ओहिके कोनो कोनो अथी नहि छै, लेकिन अपना सबमे भगवती के आराधना करनाइ के मतलब ई छै कि मतलब अपना सबके जीवन में भी एकटा नारी के बहुत ज्यादा महत्व छै, ओकरे एक तरह से ई दर्शाबऽ के बात छै। मतलब ई बहुत बड़का बात छै कि अपना सबके मिथिला में, बिहार में नारी के उच्च मानल गेलै है, नारी के पूजा कैल जाइ छनि, उनका आगा राखल जाइ छनि, ई अपना आप में बहुत बड़का बात छै। हाँ। सीता के जे जन्म स्थली छनि, ओहिठाम भगवती के पूजनीय राखल गेलनि है। बिल्कुल, हाँ, सीता जी के जन्म सीता नवरात्रा में कन्या पूजन वगैरह होइ छै, कन्या के खुआएल जाइ छनि। बहुत ठाम तऽ अहाँके 9 दिन तक लगातार खुआएल जाइ छनि और कोनो सब अपने अपने हिसाब से अष्टमी नवमी में कन्या पूजन करे जाइ छथिन। तऽ बिहार में हम एकठाम एकठाम पढ़ने छलियै कतहु कि ओहिमे ई लिखल छै कि जेना बच्चा जे कन्या पूजन कयल जाइ छै, कन्या के एज 10 साल के अंदर अंदर होना चाही, ओकरे कन्या मानल जाइ छै। मतलब आप 10 साल के बाद वाला बच्चा के कन्या के ओहिमे नहि राखल गेलै। हाँ, ओकरा पीछे मतलब हमरा जे अपना ज्ञान है, ओ की होइ छै कि जो माहवारी होइ छै, ओकर स्टार्ट जे छै से 12वें साल के बाद या 10वें साल के बाद होबऽ के संभावना भऽ जाइ छै। तो ओ 2 साल से 10 साल तक के कन्या जे है, ओकरा शुद्धता के हिसाब से मतलब कि और कुमारी में बेसी प्रधानता देल जाइ छै। और काहे कि पहिले अहाँ सब इहो सुनले हेबै कि जैसे शुद्ध कन्यादान होइ छलैया, किछु एहि तरह के हमरा मतलब आ रहल है दिमाग में बात। मम्मी माँ सबके कि ओ जे 12 साल से कम बच्चा के शुरू होय से पहिने अगर कन्यादान भऽ गेल तऽ ओकरा शुद्ध मानल गेलै। हालांकि ई गलत एक तरीका से प्रक्रिया छलैया कि जब मेच्योरिटी लेवल के ओहिसँ नापनाइ गलत छै। हाँ, तो वो छै मतलब पुरानी मान्यता के बात भऽ रहल है कि पुराना मान्यता ई। आवाज नहि आबि रहल है अहाँके। अच्छा, हाँ, आबि रहल है। तऽ नवरात्रा के विषय में तऽ ई है। देवी के अलग अलग रूप छनि, देवी के जे अलग अलग हुनकर प्रति छनि, तकरा हर फीमेल में एक कोनो ने कोनो रूप में विराजमान छथिन ओ। चाहे अहाँ एकटा ओ गृहिणी के रूप में लऽ लियौ, चाहे हुनका एकटा वर्किंग वुमेन में लऽ लियौ, एज ए मदर लऽ लियौ, कोनो रूप में, हर तरह से ओ एकटा प्रोटेक्टिव होइ छथिन। ओ एकटा अपन घर के प्रोटेक्ट करै छथिन, अपन बच्चा सबके प्रोटेक्ट करै छथिन, अपन फैमिली में के प्रोटेक्ट करै छथिन, चाहे वे कोनो हुए, पर नारी में एगो शक्ति होइ छै कि वो अपन फैमिली के प्रोटेक्ट करै छथिन। अभी आशा जी के शायद कोनो रीजन से